राम। आज के ताजा न्यूज तऽ देख लियौ, ढोराई जी जे है दुनिया छोड़ि के अलविदा कहि देलकै। ढोराई जी दुनिया से चलि गेलै, मरि गेलै दुनिया से। अहाँ सब अथी दियौ, दुआ करियौ, आशीर्वाद दियौ कि हिनकर आत्मा के शांति भेटै। हेबे यौ, जिंदा हो जाइए। ओकरा बात में नहीं आब, हम जिंदे छी। जा, तऽ देख लियौ, ई दुनिया छोड़ि कऽ चलि देलखिन। बेचारा सबके हँसाबे हँसबे वाला अपने बेचारा कानि के चलि गेलै। ताहि दुआरे दाँत खिसरि कऽ हिनकर प्राण चलि गेलै। तऽ देख लियौ, एखन शूटिंग सेट पर ढोराई जी के ठंडी के कारण जे है बेटा पुतहु घर से बाहर निकालि देलकै आ हिनकर मृत्यु भऽ गेलै। आ मरलै तऽ बेटा पुतहु देखै लए नहि गेलै। देखियौ, ई पुतहु छलै कसैनी आ ई पुतहु छलै कसैनी आ ई छलै कसैनी, तीनू पुतहु छलै कसैनी। आ ई देखियौ, समाज सेवक भेलै मनसुखा जी। जे इहे हरी लेलखिन हन। ये हम ही हरी लेलिए हन ताकि कोई ना कि जकरा कोई नहीं है ओकरा ऊपर वाला समाज छै, ऊपर वाला छै। तऽ देख लियौ, ढोराई जी के जे मृत्यु भऽ गेलै तऽ कते आदमी सब, गाँव घरके लोक सब देखे लए अयलै। देख सकै छी अहाँ सब, सब देखे लए अयलै हन, मतलब दिलासा दै लए अयलै हन बेटा पुतोहु के। लो, जल्दी लो। तऽ अहाँ सब बनल रहियौ वीडियो पर। साथ ही वीडियो नीक लागत तऽ लाइक करब, कमेंट करब आओर शेयर जरूर टा करबै अहाँ सब। तऽ देख लियौ, अंतिम संस्कार करे हमसब जा रहल छी, तऽ अहाँ सब बनल रहू। लालमुनिया जी। हाँ, की कहै छी, ससुर जी मरि गेलखिन भोरे भोरे। केना के कहतै जे चाय दिअ कनिया? बुझियौ। बेचारी के ससुर ला बहुत याद आबै। बहुत याद आबै। की करके, बुढ़वा पेंशन में 1100 रुपया जे मिलै छलै, बंद भऽ गेलै ने। वएह बंद भऽ गेलै। ओहीसँ तऽ कमसँ कम साग सब्जी तऽ होइ छलै आ ओहो वृद्धा पेंशन आब बंद भऽ गेलै। आब केना चलतै घर? घैला नहीं है वो, घैला, घैला। यार, मत करो ना। चलू। उतना अहाँ सब घैला नहीं है। देखे ने होते नहीं सब घैला कतौ रखो। ए बड़की कनिया। हाँ। खाता हमरा दऽ दिअ, हम साथे लऽ कऽ चलि जायब। बुझियौ। ठीक छै, पासबुक हम हम दऽ खाता देलियै। नहि छोड़ब हम। बाबूजी, पासबुक दऽ देलियनि हन सिरहान मे आर ओ जे छै से महीने महीने 1100 जे भेटै छनि से हमरा भेज देथिन मोबाइल पर। मरला के बाद पैसा नहीं मिले। देख लियौ। तो की करते, अपन खतो के जरा दिए। सोना के दांत नहीं छोड़ब हमरा। हाँ, दू गो तऽ दाँत छै तऽ हेतै तऽ दुनू दऽ देथिन चोरा कऽ, नहि तऽ दियादनी हमर कहतै एगो हमरो दै लए, हिस्सा लिअ लगतै। चलू, तऽ बनल रहू अहाँ सब। देख सकै छी चैनल पर सब गोटे प्यार आशीर्वाद देते रहियो। गेलै विक्रम। मनसुखा जी, आप कहाँ चले गए? मुर्दा महक जाएगा ज्यादा देर रखिएगा तो। जल्दी इसको अंतिम संस्कार के लिए चलिए। जल्दी आओ ने। देख रहे हो, वो तला अथी कर रहा है, प्रॉपर्टी ओरिया रहा है। अब वो मिश्रा आगि जाइ छै लागे। तौला घैला चाहिए ना? गोईठा पर रख दीजिए, गोईठा वहाँ पर है। अगरबत्ती लाइए ना। तो बनल रहू अहाँ सब। तौला देखिए। ओंघरा गेलै। अहाँ मरि गेलियै तऽ टाइ टाइ बाय बाय किया करै छियै? कि मच्छर भगाबै छियै? आँय? मच्छर फैला रहल। बुझियौ, मुर्दो बुझियौ जागि गेलै, मुर्दा जागि गेलै। मुंह पर आँय? मच्छर लगै है। मुर्दा आदमी नहि बजै है यौ, अहाँ किया बजै छियै? ताकि लोग के हकीकत पता नहीं लगे। बुझियौ, अहाँ मरै लए नहि चाहै छियै, मरै से एते डरै छियै? हाँ बउआ, हम नहीं खाम, हमरा कौआ के मांस खिया दे। आँय? चाहे कि अमर रहो। अमर बनि के रहू। बनल रहू अहाँ सब चैनल पर, बनल रहू अहाँ सब फेसबुक पेज पर। लाइक करू, सब्सक्राइब करू, कमेंट करू अहाँ सब।